मछली ए रेहू मछली। ओ लुका। हाँ। कहलिए कि माछ बेचे छा? हाँ। कोन माछ है? हाँ, रेहू है। लो माछ है। हाँ। तुली में बहुत सुंदर है माछ। हाँ। कहलिए कि अमल में खरीदते माछ, हमर नाना आवे है आय बुझला त नाना केते माछ भात। ए, नाना खाओ कि नानी खाओ, जल्दी बता के ना। ओ ओ माछ लाओ, एक बिलाई वाला बा आवाज का लगना ए ले दिल्ली में ए ए एक बिला एक बिला ओए बल चुंदा निकाल ले जा। जल्दी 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 बजा के ला। अच्छा ये अच्छा लगा बना अच्छा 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 लगा बना साइकिल के। जल्दी, जल्दी हम बजा तो के ला। ला बच्चा मैं कम पची रखी। हां, जल्दी ओ ला। तो लगा बा मैं गए मैं गे माछ वाला आइले गे गे मैं की कहै छी रे? गे माछ वाला आइले, चली ना जल्दी चल। हां तू काने चली ना, नाना आबो माछ बोला हो तो त कहिए। हां। हां तो जल्दी चल, चली ना अभी रुका ले माछ वाला। माछ वाला रुकल है? गे my गे my, अरे कथि लिए रे? ई मत की नहीं चली आ लेना। चल, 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 जल्दी चलना। मैं आगे तोहर नाना लग माछ खरीद के देखले छ, खरीद के जल्दी। सदा हमर बाबू जी माछ खिएबै। अइया माछ वाला आइले। तर का के देखी ना। काय माछ? लो माछ बलका बलका। बड़का बड़का रोहु माछ है। हाँ। केहन माछ है? अरे वो मछली है बड़ा बड़ा। कहाँ देखा था? देखिए। देखी ना, देखी नहीं कल के। गे my के। ओए, कते ओए। बड़का बड़का माछ है, जुआल है ना? हाँ, जुआल है। तो नीक लगतै ना? बहुत अच्छा लगेगा। अच्छा ई सब बात ठीक है, लेकिन दै छियै केना? 300 रुपये किलो। 300 रुपये किलो। हाँ, ओहिमे कमी नहीं। ना, ना, कनी बहुत कम के करू। मिला नहीं, कम तम नहीं है। मिला जुला के दियौ ना। नहीं, नहीं, मिला जुला ओ के चाही नहीं, लेत काक 300 ने ओ। रुपये देबे ओ करते 2 हैं। किलो लेबै, ओ 2 किलो। 2 किलो लो, 3 दू किलो किलो लो, लेबै, बस सही है। 300 रुपये हे, रेट लगे। अतबे ने हमर बाबू आबै है के तै दुआरे लेबै मछली, हम बाबू हाँ, ये दुआरे। मछली बहुत अच्छा है। केहन बात कर छ, कुछ त कम कर दो। नहीं, नहीं, कम नहीं होगा। अरे काके ये बेटा की करबी? आओ, बिल, आ, गा। नहीं, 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 अरे काके। नहीं, नहीं, एक पैसा कम दू नहीं होगा। चाची, दू चाची। 200 रुपया कम नहीं होगा। लेना है ठीक छै बेटा, लीजिए, छोड़ नहीं दे, ले लेना ले। ले, ले, ले। अच्छा ठीक छै, दा 2 किलो हौ। ना, ना, आइए ते माछ बात के ते ते हाँ, निक लगतै। हमर बाबू एते ए। हम के माछ तरले में खिएबै, झोरा के खिएबै, सब कछु क के खिएबै हम बाबू के ओ, माछ। कल कल लगते, कल कल। दूगो ए, वाला दाग नीक हो, जी का- छोटका वाला, छोटका वाला ले ने गे दूगो। नीक जी का जोखियो, नीक जी का कम उम नहीं एकदम दिह। एकदम बढ़िया जगह एके बलका नहीं ले, एके ता चलते। दूगो वाला लेबी त दूगो चलते। हां, छोटका छोटका। तो दो ना। हाँ, 2 किलो। छोटका वाला दो ना, छोटका वाला। छोटका वाला बेसी हो जाएगा, दूगो चढ़ाएंगे 2.5 किलो हो जाएगा। ए कनी मनी बेचिए ते त की कनी मनी बेसी ला कथी करे छो? हाँ, तो 2.5 किलो हो जाएगा, दुनू दे दे। ओते त तोला ताले पाछंग न है। नहीं, ताल पासंग नहीं रहे छे, देखो ताल पासंग यहाँ नहीं रहता। देखिए। हाँ, दादा, दुनू छोटका। जे लेबा, जे, जे लेबा से बोला। दूगो दा, छोटका दे दे। दा, दा, दा। दा, दा, दा। दूगो छोटका। गई मिया के माया त हमर बाबू एते खूब कर माछ खेते रे। तो हमर बेटा खेते खूब, हमर बेटा खेते खूब। नहीं। ए, हमला तल्ले वाला दिया धाय धाय के काल। अरे बाबू, तोरा तरले वाला दिए गो, तरले वाला। ओए, ओए, हाँ, 2.5 किलो। ऐ, ऐ, 2.5 किलो, 2.5 किलो में कम में यो। नहीं कम है। देखियो ना बाबा तो। एक मिसिया कम नहीं है, 2.5 किलो नेट है। एक मिसिया कम में यो। दा, ठीक दा। छै, काट दियो। काटा, काट काटा, दियो ता। ना। अब बना देते। बना ना गे, दियो, हाँ। पैसा नहीं नहीं आओ। जो, दर के पैसा लेना। पेटी में रख ली थी। सिर माथर में, सिर माथर में। सिर माथर में? हाँ, हाँ, हाँ। हम चल के आवे छे तो पैसा लोके। अच्छा, जाओ। जल्दी है बेटा, रे, 1 मिनट में। बुझा, जल्दी से काट दो। गदिया, गदिया। हे, निक जी का बना दियो कुछ छोरी अच्छा, ना, निक हमरा लगा। बनल सुना नहीं होई है। नहीं, नहीं, बना देते फ्रेश से। से हाँ तो। दिक्कत नहीं रहेगा। हाँ। गदिया, गदिया, कते सुंदर मछली है। हमर बाबू बहुत दिन के बाद ही आबै है कि बेटी हम आबै छी, भोरे फोन केना छलखिन। ताहि दुआरे हम कहलियै अगर बाबू आबै तऽ कुछ नीक नुकुत बनबे के चाही ना। नहीं, अखन के बाद जे आबै नहीं, है। बढ़िया है, मछली हाँ। चावल खिला दो, बहुत अच्छा हाँ, रहेगा। मछली चावल खिला, एहि पर सलाद थोड़ा सा हम्म। खीरा तीरा मुरली तुली के बना करके हाँ। खिला तो अच्छा रहेगा। आ ओ नहीं तो सुनै छी मछली खाना शुद्ध होइ छै नै? हाँ, बहुत शुद्ध होता शुद्ध होइ है मछली। तब कहलियै अपन बाबू के मछलिए खिएबै, बुझलखिन? नीक से बना दे, नीक से। कहते यार केना खोइटा उतारि दै के एके बेर में। आ हमरा सब बुते होतै एना के बनायल नहीं होतै, कतबो मुरी रगड़ लेबै नहीं होतै एना के बनायल हमरा सब बुते। सब कला सब सीख जाएगा तो तो होगा। सेहा तो बात छै, जकरा जे अबै से आ करे है नै। के तैया, के तैया, के तैया, के तैया। हम तऽ सोचि सोचि के अथी छियै कि कहिया गे हमर बाबूजी अयतै तऽ माछ भात खैतै, नाती संगे बैठ कऽ तऽ कते नीक लगतै। आ हम देख देख के कते खुश होबै कि मे गे मे। बाप रो बा, केना चढ़ा देलक? कथी हड्डी टूटि गेलै की? नहीं, पंख। हाँ, आई जेबै की?